सब काम करैत करैत तंग छी। बेटा गेल बाहर, एको रत्ती पुतहु देखैयो लए नहि आबैए। तंग छी कुट्टी कटा के आ घर के नाइ माल जाल के देखनाइ, कनियो दया नहि लागै छै पुतहु के। बाप रे बाप, मरलै कि की बूढ़ा, कोनो ध्यान नहि छै। खाली भाइ तऽ भाषण, खाली एम्हर गेल एम्हर कर्जा लऽ लेलक, एम्हर अथी लऽ लेलक, आ हमरा लग सब आयल पार्टी सब खोजै लए। ओकरा तऽ कोनो ध्यान नहि छै, खाली लेनाइ जानै छै। आ बेटाके करबै फोन ने आ तब पता चलतै। जेहो काम नहि हुए करल सेहो करऽ पड़ैया बुढ़ारीमे। बाप रे बाप। ओ झुनालाल काका। हाँ, हाँ। ओ हो हो हो, ए काका मिल गया। तोरे हम खोजे छलियै काका। की? एतऽ छ? तोहर पुतो कते घटिया काम केलका कहिया? बड ने बौआ। ए कहे वाला बात छै, ई भेलखिन माछ वाला। हाँ। हिनका से माछ लऽ के हमर घर देखा देलक। अरे तुरी के। बुझलक ओतबे नहि कहलियै भौजी के छथिन तऽ कहै छै अहाँके बरतुआ आयल यऽ। अरे तोरी आ माछ वाला के। माछ हुनका से लऽ लेलकै। हाँ। आ हमरा घर पर पेटकुनिया लादने छै बेचारा, आब के पैसा देतै? तऽ हमही देबै ने, हमर घर देखा देलकै। ई बढ़िया बात छै काका? नहि नहि बौआ, से तऽ बढ़िया बात नहि छै। अरे जतबे औकात रहे ओतबे काम करी आदमी के। से तऽ सही नहि छै पैसा तऽ नहि लिअ माछ। की गलत कहै छी? नहि, नहि, नहि। एहि बेचारा कहियो अहीं हमरा घर पर पेटकुनिया लादने छै, कहै छै हमरा पैसा दिअ तखने हम जायब। से तऽ सहिए मे कहैत हेतै। हैं? की कहूँ बहिन के, एहन पुतहु नहि देखलहुँ हन। बाप रे बाप, ई तऽ बस ओनाहिते करै छै। कोन ठुम ने उधारी लेलक हे, आ नहि तऽ दोसर के घर देखा देलक, किछु केलक। वएह ने। आ लास्ट मे आबि के भाई हमरा पर गिरैया। तऽ की करबै, चलऽ घर पर की? हैं गबक नहि तू? चल बौ, हम कहै छियै अपना पुतहु के, तऽ तोरा जते मोन हेतौ तते तू मारिहे। मारे वाला मारेंगे, मारला इतना मार थोड़ी छै। मारेंगे ना उसको। हाँ? महिला अगर नहीं रहता ना, अरे जेंट्स चुप रहा। रहता तो इतना मार मारते कि माछ खिया खिया के उसको बुकरवा देते रे हम। बाप, एहन पुतहु नहि देखलहुँ हन, नाम हमर बेच देलक हन। आ, जतबा क्षमता रहल छै ओतबा ने काम करैके चाही। आ हो कर्जा महाजनो के माछ जे खेलकन, ई उचित बात छै? बढ़िया नहि, बात नहि, छै? उचित बात तऽ तऽ नहि फेर- छै। हैं? चल बौआ घर पर, तऽ हम की ने हम डाँटै छियै एकरा, हम छोड़बै थोड़े हम पुतहुआ के। घर पर हम नहि डटलहुँ तऽ फेर कथी लए पाँति पाँति हम दागि देबै। नहीं, मारे पीटे के नहीं छै, समझाबै केना के ने छै। मारियै, ओ हमर नाम बेच रहल यऽ। चलो। जतबे रहतै ततबे मे नहि करत। आ फैशन से एम्हर से एम्हर उधारी लऽ लेत, किरानो दुकान सबमे तेनाहिते लऽ लेत। किरानो दुकान में? हँ। आ जब एते बात भऽ गेलै तऽ भैया चुना लाल के किया ने फोन कऽ के तू कहै छौ कि सब बात? आँय? हम तऽ फोन कऽ देलियै हन। हाँ। नहि केलियै से बात नहि छै। अच्छा। आ ओहो आबिते हेतै। मछरिया रे तोरा तरी तरी खेबौ, मछरिया रे तोरा तरी तरी खेबौ, अपनो खेबौ तोरा नहिरो पठेबौ, अपनो खेबौ तोरा नहिरो पठेबौ, मछरिया रे तोरा तरी तरी खेबौ, मछरिया रे तोरा तरी तरी खेबौ। गे दाय, गे दाय, कते दिन के बाद आइ हम मछली बना रहल छी। कहिया से शौक लागल छल कि माछ खेती, माछ खेती, इहे खेती, ओहर खेती, लेकिन घर में कोई नहीं हमरा आनि के देबा। एक बगर खसल हमर सिया चल गेल बाहर हमरा छोड़ के बुढ़बा पर में। आ बुढ़बा अपने कहना ठंडी से मर कर कहियो ने कुछो आनि के दे है। कते सखे सखी आइ हम माछ लेली हो, भले उधारे सही लेकिन लेलियै तऽ आ खूब नीक से लाल लाल के तय छियै, मसाला सब पीस लेलियै के बढ़िया जकाँ झोरेबै, करगर के बनेबै आ तब खेबै। 2 साँझ 3 साँझ खेबै। ओना तऽ ठंडी छै, थोड़े ने खराब होतै। के दैया, के दैया, आब तऽ मन लगतै खाना खायमे। आहा हा हा, आब जाके 4 पर कनि बेसियो खेबै तऽ देह हमर फूलतै। बड़ लटि गेल छलहुँ हन, बड़ लटि गेलै बीचमे। कहऽ तऽ खानाइ पिनाइ बेच लटि जाइ छी हम, लेकिन माछ एलै नहि। आब एते माछ जे अकेले खेबै, बुढ़बा के देबै 2 टा पीस, ओकरा कथी के देबै? से पैसा दै कला बुढ़बा के होबे नहि करे, मछली खाइ कला ओकरा मछली देबै नहि देबै, 2 टा पीस देबै बुढ़बा के। आहा ओहो, ए हे के दिया के दिया, मन तऽ करे कखनी बनतै आ कखनी खेबै हम एकरा, कखनी खेबै, कखनी। आरामसँ पहिले बना लै छी, धड़फड़ा के बनेबै तऽ कहूँ बिगड़ि जायत तऽ सबटा स्वादे खराब भऽ जेतै। बना लै छी पहिले। ओहो ओहो ओहो, आ बाप रे बा, कहियासँ शौख लागल छल, आइए जाके एना शौख हमर पूरा होत। अहाँ खाउ मछली, हमरा सब तरह कछली है, इएह सब होइ छै। की भेलनि बाबूजी, की भेलनि हुनका? माछ लऽ लेलियै आ घोर कऽ कऽ खेलियै, पाइ देलियै माछ वाला के। आइए भौजी, बरतुआर हमर छलै। केहन छी भौजी? ये पैसा नहि रहए तऽ हमरा कहितहुँ, हम अहाँके पैसा दैतहुँ। आ साड़ी आ हाथ मिलाउ। केहन छी भौजी अहाँ? बौआ मजाक केने छलै। एहनो मजाक होइ छै मजाक भौजी? करते हैं, लाज लिहाज नहीं है आपको, हैं? शर्म नहीं लगता है? मछली आए, पैसा देने पर में भागे थे। 525 रुपया का हम हमरा मछली घर लिए। में पेटकुनिया लाने 20 छै, रुपया हमरा थमा के पैसा मांगि रहल दिया। छै। 505 रुपया नहीं दीजिएगा तो आपका घर घराड़ी पे हम गिरवी डालेंगे। एकदम सही बात बोल रहे हैं, सही बात। ई की बात छै? सही बात बोल रहल छै काका। बाजेंगे नहीं, हैं? बाप रे बाप। तो बना, आब सुन ले। सुनै छियै, हैं? लोला घराड़ी सब लड़े तब की लेबै? आए ना, लगतै 500 के बदला घर भरे लऽ लेबै। हाँ, ले लेंगे। ना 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 ना, हे, हम 24 घंटा का समय लेते हैं। ए बुढ़वा, ध्यान से सुन, अगर पैसा नहीं मिला 24 घंटा के अंदर तो ठोठी पकड़ के दाब देंगे। चलते हैं। ए, ध्यान से सुन लीजिए, 24 घंटा के अंदर अगर पैसा नहीं दिए तो इस घराड़ी पे हम कब्जा कर लेंगे बाप बेटा आके, ठीक है? खाते रहिएगा मछली, मछली खाते हैं, चलिए, पैसा चलिए, रहता काका, नहीं है, मछली खाता है। 24 घंटा से 1 मिनट ज्यादा है तो ठीक है, देख ठीक लियो। है, ए, चलिए भाई साहब, चलिए। बहुत बहुत धन्यवाद आपका। बाप रे बाप, डेढ़टा खेपा ना खाइ ले बड़ शौक होइया है, पाइ देने बाकी होइया। जिनका छलै पैसा बाकी उ गेल हन, अब ई के नची छथिन? किया ने हमरा बाय छियै? उठल हन बाय। पथानी पर गेल से हमरा तबै के बात को लगन भने कॉल कर। है, अहाँके बड़ नीक लागैया। लगतै ना। एना तबै के किराना दोकान सब में के तकेदा सुनैत रहै छी है, शौक बढ़िया खाइ के। रहतै ना, रहतै ना, खाइबे ना। बाप रे बाप। हमर से कर दे सतबै ई नै, ई नै सतबै के। से कर कर्जा सब आखिर दो दी। कह दै छियै बेसी बात है। नहि तऽ घर में तेल दे पौधे देबन। अरे तोरी के, हमरे मारे के टोगार में लाहे। हाँ, बेसी बजने आ बुढ़बा, भटर भटर भचर भचर बजने अहाँके हमरा रंग में कहता। आइ माछो ने हमरा भोग हो जायत, कते बजै के के दैया के दैया, एहन कहू लोक भेल ग। तऽ बाजू ने, हम तऽ ज्यादा सुनै छी से है। कथी छै? कथी नहि छै? कछि भी कह देबन, कछि भी दऽ देती है। ऐसन माछ मंगेला ऐ थई न माछ मंगेला। अहाँके बेटा कश्मीर चलि जाय, हे नामे चलि जाय। कहै छी मुँह ने खोलाबो तू। किया ने खोलाबो? पूरा अंगना घर के गन्हा के रखै छी, मुँह ने खोलाबो तू हे देबे। अहाँ तऽ बेटा पेशाब करै छियै, हम तऽ बेटा बाइली जा रहल छियै। हे राति के इएह उठै छथिन, हम नहि। डर है, हम उठै छियै। अहाँके कहै छै एते डर होइया से कतऽ भूत लागैया, भूत धोले। चल हिनकर हे। हम कथी, हम तऽ जर जुआ छी, कतौ चल जाइ छी। हिनका तऽ अपने चौकी तर में घिनायल रहै छन। अहाँ तऽ बेटा बिछौने पर घिना दै छियै। हमरा से मौकी सिखा लड़स नहि। किया ने डरू? कह दै छियनि चुपचाप चल जा। कोनो सेखी नहि हमर अहाँके। सब दिन छथिन, लेकिन सास छथिन। साची अथी छी। हे भगवान, बुढ़ा मरबो किया नहि केलै? मरि जाउ न आँय। अहाँ मरि जाब, अहाँ ना पर हम प्रसादी चढ़ेबा, हम मरि जायब तऽ। हम चढ़ेबै प्रसादी, हम ई अगर मरि जेतै तऽ। अहाँ से हम तंग छी। हिनका से हम तंग छियै। हमर बाप पूरा रे दुआर बाप। यहाँ के। ना ना बेटे। खाना खेलब से आशा। ना, ना, ई कम- की करतै? एकर तऽ बुढ़िया गेल लटिंगा भीतर फुलबा इहो जाथुन ना। अहाँ चलि जाउ ने तिंगा बुढ़ी पर बैठ जा। एना नहि मानतै। ए तऽ घर जा। करै छी बेटा के फोन। हाँ। आ तब पता चले। कथी? कथी ने करत? कथी? देख लेबै अहाँ। बजने हम बजल खसा। बात बजने ये। बाप रे बाप, एहन हम देखलू हन पुतहु के। हमरे बैठे लैया उधारी आ तो बैठ हमरे सब खोखरैया। खाइमे तऽ बड़ शौख लागै छै, दैयो के ताकत राखू ने। एको रत्ती गार्जियन के अथी नहि करैया इज्जत। सब एहिके गाँवमे नाम घिना देलक हमरा। एकर पुतहु एते बदमाश छै, बाप रे बाप, एहन देखलू नहि। आय केहन खेलकड़ी मौगी है, 20 गो रुपैआ जे हमर लेलक से पाइ नहि हमरा देलक। जाइ छै आइ जे पाइ नहि देतै तऽ खिचारि कऽ पिचारि देबै बढ़िआँ से, आ नहि होतै तऽ एकरा ससुर के जाइ छै कहै ला। माथा खराब भऽ गेल हमरा, बाप रे बाप। के दैया, के दैया जिन्दे छथिन? तऽ जिन्दे नहि रहब आँय? इनकर पुताव जे छन जे कहलकै कि हमरा ससुर के कछबी भऽ गेल हन, ठंडी धऽ लेलक हन, कते रंग के बीमारी बदलका, जे हमर ससुर भर्ती है, आब नहीं जियत, हमरा 20,000 रुपया दिअ। लेकिन 20,000 हमरा नहीं रहे। 20 गो रुपया हम फोरन ला जाइत रहिए से फोरन हम तरकारी बिना फोरन के बनाबै छी। आ पाइ जे हमर लेलक से नहीं देलक हन। कहथिन तऽ ई छिट्टा नीक छौ का? उ चलि जाय कछबी में, ओकर ढागट छै ओनाहिते, कते के नाते के ठकि लै छै बहाना मारि मारि के। उ हमरा बहाने करके मरि के मरै छै। आय तब अहाँ केना दऽ देलियै से नहि कहि, हमरा से लागैया आश्चर्य। गदोय गदोय, केहन खलकड़ी मौगी छै, हमरा तऽ दिमाग खराब कर। अब इहे बताथिन कि हिनकर पुतहु के की करिए यार? हमरा पुतहु के की करबै? हाँ? एक सए गाबि देबै अहाँ। एक सए गाबि? हाँ। चलथिन एकर हम। चलू। गे दैया, गे दैया, ई बुढ़बा लग है मछली हमरा भोग नहीं होय। हमरा माथा में टेंशन दऽ देलो आय की करू एक काम करै छी मछली के तर दै छियै राखि दै छियै साँझमे झोरा कऽ तऽ साँझमे खेब कियाकि अखन जे बनेबै तऽ खिएबे नहि करतै माथामे टेंशन ने भऽ गेलै तऽ केना टेंशनमे घोटेतै लेकिन एगो बात है सबके कर्जा महाजन लऽ कऽ हम बैठ गेल छियै किराना दोकान वाला के देलक गेला दोकान वाली के तऽ कर तऽ फलाना के चिलाना के सबके कर्जा लऽ कऽ बैठ गेल छियै तऽ कुछ तऽ हमरा करऽ पड़तै एक काम करै छियै केकरोसँ जे मोटा पैसा उठा कऽ आ सबटाके पैसा सधा दियौ तऽ कते नीक होतै हँ लेकिन बा हम ओसन कऽ लै छी हमरा मोटा पैसा देतै के के देतै हमरा बेसी के पैसा बिना कामके देतै ने जरूर देतै कहबै घर दुआर बन्द के राखि लो तऽ हमरा दऽ देत पैसा दऽ देतै इएह नीक रहतै एक क्वेश्चन लगा सबके सधा देबै देखियौ कनिया देखियौ मछली तैर रहल छै देखियौ कहता देखियौ केहन बेशर्मी छी अहाँ या हमर जे अहाँ पैसा लेली से पैसा देलियै आँय हम फोरन बेतरे तरकारी बना के खाइ छी से हमरा नीक नहि लागैया अच्छा केहन अहाँ छियै नहि चिन्है छै हमरा जेना घर से देख रहलियै या लगै है लगै है मछली हमरा भोग होबे नहि करतै जे नहि करबाबो ई बुढ़वा बुढ़ौरा अहाँ की भेलन की भेलन ना कहली 20 रुपैआ जे हमरा लग गेल रहे खखने ला कि 20,000 हमरा दिअ हमरा ससुर के बीमारी भऽ गेल या तऽ तऽ ससुर कते सुंदर या आ 20 रुपैआ जे देली देलियै अहाँ हमरा हे केना बजै छथिन इनका बोली से तऽ लगै छै 20 रुपैआ ने 20 लाख छै हमरा पर कर्ज अरे 20 लाख रह या चाहे 20 रुपैआ रह कर्जा कर्जा होइ छै जकर लेलियै ओकर दिए के पड़त अरे 20 रुपैआ तऽ हमरा सबके जेबी में से एने ओने कनी गिर जाइ है के कनी कने छुआ लगायल छलियै छुछुआयल फिरै छी कनी छुछुआयल फिरै छियै अहाँ नहि बुझै छै गिर जाइ छै लेनाइ जानै छियै आ जेनाइ जानै छियै ई तऽ चुप रहू कथी हम चुप रहू चुप रहू देखा देखा ना सब अहाँके मोने भए गेल चूल्हीमे बैठ कऽ छोड़ि कऽ दू आगि लगा के के दैया चूल्ही में आगि लगले छन बुझलखिन ना चूल्ही में आगि लगल तऽ माछ तोरा है बाप रे बाप हमरा जे पीत लहर से हिनका देह में आगि लगा देबन हां हम तऽ चलि जाउ अहाँके लगिए कऽ जरा देब हां हां से कहि दै छियै हम हिनका में ई हमरा में रही तऽ घर बाप रे ठंडा रहतै बाप। बिना आदमी के घर रहतै नहि जेतै नहि जेतै हमरा नहि जाइए तोरो को हां जैसन के जहिनी अहे बात सब चाहे के हाय बड़ काबिल छी गरम तेल हम झोंक देबन फेनो अहाँके झोंकि देब अखन के हमरा नहि ससुर के तेल धो देते बाप गेलखिन एला सही हम तऽ बेटा बूढ़े आब छी हमर माथा- चले जा तऽ की भऽ जायत अहाँके सोचऽ पड़त हम जा रहल छी बेटाके हम फोन करब तो पता चलत अहाँके बेरी बेरी हमरा बेटा के धमकी दै है अहाँ अपना घर में किछु करू नौटंकी करू आ चाहे ड्रामा करू लेकिन हमर पैसा दिअ हम जायब 20 रुपया ना हाँ हाँ तोरे नाम 20,000 मांगे छी अच्छा दऽ देब तऽ कहिया 20 रुपया हो जेतै दऽ देब होते नहि हमरा अखन चाही आ, हमर सिया के अबैये छै हमर सिया जब अयतै ने तऽ 20 रुपया दऽ देब ओ यानी कि लागे अहाँके से ने ओतऽ से पेड़ झहराबैया आ बोरा में रुपैआ लऽ कऽ आयत ने तऽ जकर जकर चटने छियै तकरा सबके दऽ देबै ओते जे बजने छी अहाँ अहाँके अखने जे उकटा लागब तऽ कतौ मुँह देखाबऽ लायक नहि रहब कि कथी हमरा अहाँ उकटब कथी उकटब नैहर जे गेल छलियै तऽ ब्लाउज हमरा मांगि कऽ पहिरने रहू कि दिया और ब्लाउज पहिर कऽ जायब नैहर चमका छमका कऽ जायब बोलू तऽ की हम अहाँके नहि देल छली हम जे नहि के साया बक्सा में से निकाल के दीदी हमरा फटल या दिया हमरा पहिरै ला जे दैया के दैया अपन भूल गेल। हमर बियाह में का लहंगा जे रहे हमर बियौती लहंगा दिया वाला अपन बहिन के बियाह में पहिरब लाश तऽ लगा देबन आय आ कोई जे पर पाहुन आबै है तऽ हमरे से आबै आ दही के जोरन दिया दही पर पर पाहुन एतै दूर जा गदा गदा तऽ इहो तऽ नीमक जे लाइ ला जाइ छै नीमक ककरो से खाइ नहि छै से नीमक खा कऽ नीमक हराम बोलै छी हैं? जे दैया के दैया हम नमक हराम अरे नमक हराम तऽ ई छै ई छै नमक हराम कतबो दऽ दिअ गुण नहि छै एहि मौगी से मुंह लगनाइ बेकार छै कहली कि हम जा रहली हन लेकिन अगर अहाँके से जे ये तऽ हमरा पैसा दे नहि तऽ से के सामने में आके हम बेचत करब से देख हमरा ले बेइज्जत अखन तऽ हम कथी जा करब? रहलियै कहू तऽ एहन कहीं हरामी भेलै हन बाप रे बाप हमरा दिमाग के अथी कर गे दैया गे दैया ई मछली ने हम बनेली कि कोन काल बनेली सब हमरा आए के दिन में टॉर्चर